कथी सोचै छियै? नहि कुछो। नहि, हम कहिया कुछो सोचै छियै? अहाँ एकटा बात कहू तऽ, अहाँ जेबै कि नहि से पहिले कहू, घर जेबै कि नहि? हम नहि जेबै घूम के ओहि घर में आब, नहि तऽ हमरा फेर मारि देत। अहाँके रहके तऽ रहू, नहि तऽ जाउ। किया मारि देतै? देखियौ, अहाँ कहलियै नहि जेबै, कैला नहि जेबै? अच्छा, हमरा जवाब देखियौ, हम नहि, अहाँ कहैत होबै कि कतऽ गेल छलियै। हम गेल छलियै, सच बात कहबै तऽ हम गेल छलियै काम ताकऽ ला। हम अहाँके पहिले तो कहने छलियै कि हम सुधरि जेबै, हमरा टाइम लगतै लेकिन सुधरि जेबै। यार, हमर जिंदगीमे अहाँ छी, हम अहाँके लागी जियै ला चाहै छी, बुझलियै ने? हमरा आब दोसरोसँ मतलब नहि है, बुझलियै? चाहबै नहि तऽ अहाँके जे डर लगैए, चाहबै तऽ ओहि छोड़ाके पकड़ि कऽ हम गर्दन तोड़ि देबै। अखन तो ई राकेश नहि बदलल नहि, लेकिन फिर भी अहाँके लागी कहि रहल छी, चलू घरे, कुछ नहि होतै, अपना सब लीगल एक्शन लेबै, बुझलियै? आ हम गेल छलियै तऽ ओतऽ काम ताकलियै, हम काम करै छलियै। तऽ आब हमरा काम ताकते मतलब तऽ ई नहि कहतै कि हमरा तू जो घरे, घरसँ या तब काम देख, से नहि होइ। काम ताकते मतलब एको महीना कमसँ कम काम करऽ पड़ै। आइयै, अहाँ कहै छी हम सुधरि गेल छियै, तऽ ओ आदमी आओर हम केना एलियै अपना घरमे पकड़े लागी हमरा, कहू तऽ? अरे बाबा, हम बुझलियै, हम नहि छलियै घरमे, अहाँ घरमे चलि एलियै। अहाँके कथी लगै कि हम जानलियै? हम सुन, हम अहाँ हमरा कहलियै तब हमरा गुस्सा नहि चढ़ल होतै? चढ़ले हमरा पे। कहाँ कथी कहै छै कि हम जाकऽ ओकरे फेर मुँह पहिले जगह बजाउ, जाकऽ ओकरा मारऽ लगू, मारि दियौ ओकरा। नहि कहै छी तऽ छोड़ि दियौ, हम पुलिस तुलिस कंप्लेन नहि करबै। से हम थोड़ी ने कहै छी कि अहाँ पहिने जकाँ फेर भऽ जाउ। आ सुधरि गेली तऽ आरो बढ़िआँ। जब अहाँके एहिमे कोनो गलती नहि है तऽ छोड़ै छी कैला ओकरा आरके? पुलिस केस करू। हँ, ई भेलै ने बात। अहाँ आब कऽ बुझलियै, हम पुलिस केस करऽ ला, लेकिन पहिले अहाँ जेबै तब ने। चलू घरे, बुझलियै ने? आ बाबू एते, बाबू कतऽ गेलै? बाबूके बोलो आ चलू घरे। देखियौ, आब एहि जे रहबै, एहि रहलासँ फायदा तऽ नहि छै ने, अपनो घर छै। हम कमे दिनके छुट्टी लऽ कऽ आयल छी। अच्छा, ठीके है, बाबू आते नहि तऽ हम बात कर लेब। बाबू, हमरा बहुते गलती भेलै, बुझलियै ने? हम बड़का गलती करली जे हमरा ई सब पछिलकाके बारेमे, हमर हमर फैमिली बचेलै बात सब। आइ हमर फैमिली बचेला आबि कऽ ई सब एना भऽ गेल। हमरा बहुते गलती भऽ गेलै। हमर हमर पछिलका गलतीके कारण सब हिनकर बेटीके जे दुःख पड़ल, ओहिके लागि हम हाथ जोड़ि कऽ माफी मांगै छी। आइ दिनसँ एहन गलती नहि करबै। एना जे करै छह मेजबान, सब दिना तू जे आवारा पानी केने घुरै छह, कतऽ कहाँ रहै छह? हमर बेटीके छोड़ि देने छलह, अनि उठा के लऽ गेलै लोकसभ। आँय, कनिकरो नीक लगै छै? कथी करबै बाबू, गलती भऽ गेलै हमरा, हम गलती मानि रहल छी। देखू मेजबान, गाममे हमरा बहुते इज्जत छै आ कथी कहै छै, एना जे करबह तू सब तऽ हमरा चारि गो लोक जे जानतै गाममे जे फलनाके बेटीके एना दुख तकलीफ दै छै, तऽ हमर इज्जत कतऽ जेतै से कह। हम हमरा पहिले तऽ कहली कि हमरा माफ कऽ दू, आइ दिनसँ एहन गलती हेबे नहि करतै। आब देखियौ, एहि पछिलका गलती जे भेलै से भेलै, आब एहन गलती कहियो नहि हेतै। मेजमान, आ हम तऽ जाय लए तऽ जाय देबह बेटीके, एतबे छै जे हमर बेटीके दुख तकलीफ नहि दिअ आब, बुझलह ने? ठीक है बाबू। कथी लए तऽ हमर बेटी नादान है, नहि बुझै छै ओते, बुझलह कि नहि? आ बच्चे छै, देखबे करै छ। बाबू, कहलियै कि आइ साँझ तकमे हमसब चलि जेती तऽ नीक रहितै। मेजमान, आब गेल ह तऽ रह ने 2-4 दिना, तब जाइ ह ने। ए बाबू, नहि जाय दू, काम है घरे। देखै छियै, आब ओ हुनकरो बेटी तऽ बेसी दिन से बुझाइ इधर छलै चलल, हम छलै, हमहूँ बेसी दिन से ओतै छलै, तऽ घरमे आब काम साम करऽ पड़तै ने। अच्छा, ठीके छै। ए राजा, कतऽ कतऽ गेल छलियै? ए, काठमांडू छलियै। काठमांडू? बहुत दिन से नहि देखै छलियै भाइ रे। तऽ की कहियौ दाजू, 2 महीना से हम काठमांडुए में छलियै दाजू। भोरे भोरे देखै छियौ रो, कथी भेलो तोरा? कोनो प्रॉब्लम भेल छ? की कहियौ दाजू, बहुते प्रॉब्लम छलै की। कथी के प्रॉब्लम भेलो रो? की कहियौ दाजू, एक वहाँ कान में कनि फंसि गेल छलियै दाजू। की कहियौ दाजू, दोस्त हेतियै ताहि दुआरे हम ओकर साथ दऽ देलियै आ हम अपने अखनी फंसि गेल छी। अरे, केना के फंसि गेलियै ओकर जरे रे? हैं, से खोलि के कह ने पूरा, तब ने हम बुझबा। की कहियौ दाजू, राकेश बहुरिया के नहि चिन्है छियै? हाँ। हाँ, तऽ ओकरे बहुरिया के हम लोग के किडनैप कर लेने छलियै। हम प्रॉब्लम, हमरा दोस्त छलै तऽ हमरा कहलकै कनि किडनैप करे में साथ दे, तऽ हम साथ दऽ देली। राकेश के चिन्है छियै? राकेश अपने बड़का डीगा है, बुझली ने? एहन पहला में नहीं पड़, लोग के बात में नहीं पड़, नहीं तो ऊ राकेश है ना, केहन केहन आदमी के अपने मोचा रहे है। मुड़िए मोचारि दे बुझली ने। की कहू दाजू, हम अपने मुसीबत में पड़ि गेलियै, आब हमरा तऽ टेंशन खाली अछि। ले ले, आइ दिन से नहि पड़िए एहन बात में, बुझली ने, एहन बात में नहि पड़। ले ले तू जो, आब हम जाइ छियो। ठीक है दाजू, ले। आ कतऽ जाइ छली दाजू? बाजार जाइ छलियै हम। बाजार जाइ छलियै? हँ। दाजू हमरो टेंशन भऽ गेलै, हमहूँ जाइ छी कनि ओना फ्रेश नहि जाके थोड़ी हेतै हेतै, ले तऽ। ठीक है। चल जाए घर ले। हेतै, ले दाजू। जीजा। हाँ, आबो ना, कर लगी छै, बैठो ने जीजा। आइयो सब दिन के सनेस लऽ के आनाइ जरूरी रहे है? जा हो तू, लेकिन बड बुझे छै छौरी मोगी के बात। बैठो ना। केना छै हाल खबर सब कहा? ठीक छै, बैठू ने। आ दीदी कहाँ? दीदी, दीदी तऽ घरे यऽ। एकटा बात कहू राधा, अहाँ एना कनक पीढ़ियामे बैठल छी? हो जीजा, हमरा भुया में बैठल नहीं होइया, कुर्सी पर सतावे नहीं लगैत रही, ओहि दुआरे बैठल छी पीढ़िया पर। एना नहि होइ छै बैठे से राधा। कुछो नहीं होतै, अखन ओते दिन नहीं भेल है। हो जीजा, चलो घर में, पहले खा ला तब बातचीत करब, चलो। राधा। हाँ जीजा। केना छै, बौआ होइवला छै कि दैया? हो जीजा, अब हम थोड़ी ना भगवान छी से हम बुझि देबै बेटा होती कि बेटी। नहि नहि, गाम घरके महिला सब तऽ ओनाहितो लक्षण करम से बुझि जाइ छै बेटा है कि बेटी, तऽ आब अहाँ केना नहि बुझली? जा हो जीजा, जब लक्षणे करम से बुझि जाइ है तऽ दीदी बाजी में केला के वीडियो एक्सरा करबा? वीडियो एक्सरे ओहि खातिर नहि ने करे ने छलियै। वीडियो एक्सरे तऽ बच्चाके की केना छै से बुझै खातिर, अवस्था के तऽ था राखऽ पड़लै ने, ओहि खातिर वीडियो एक्सरे करेने छलहुँ दीदीके तऽ। हाँ हो, अपना में पड़ल तऽ अवस्था व्यवस्था देखै छ, तोरा कोनो हम नहीं बुझै छियै से। अच्छा छोड़ू, ठीक छै ओहि बातके। आब डॉक्टर की कहने यऽ, कहियाके टाइम देने यऽ? हो जीजा, अखन 4 महीना भेलै, सब बौए लग छा। औगतायल केना नहि रहबै, अहाँके दीदी से बेसी ध्यान तऽ हमरा अहीं पर रहैया। जा हो हे जीजा, देख बौआ भऽ जेतै ने तऽ हम 1 महीना लागे एगो ओहि लए रहला। एकदम एकदम बढ़िया बात छै। तऽ केना जीजा या साली में खूब गप चलि रहल यऽ ने? कैला नहीं बैठ सकै छी जीजा जोरे से? नहीं नहीं, हम से नहीं कहलू। अरे हमर साढ़ू के नसीब में साली पड़ि लगलै, हमर तऽ नसीबे खराब। अहाँके माय के कहतियै और बहिन जन्माए भेल तऽ नहि हेतियै। माय के तऽ हम देखबे नहीं केने छियै, छोटे रहियै। सारू साइरो रहनाइ खरापे बात छै, कखन तो कुछो कहि दैया अहाँके कनिया। आइये तऽ अहाँ अपन जीजा के खिएलियै पिएलियै कि साढ़ू के भुखले रखने छी? बाप रे बा, अहीं भरोसे में छी हम। ये हम तरुआ भगोड़ा छानि के अपन जीजा के खिया के बैठेने छी कि ओहने? हाँ यौ साढ़ू, खेबो केलियै कि ओहने गप मारि रहल छै? हाँ सारू, भरखरे खाना खेलियै, खा के बैठ के बातचीत करै छलियै तब अहाँ एलियै। तब सारू, विदेश जाके केना की भेलै, कहिया के फ्लाइट छै? विदेश धौ की कहू, भरबा लागि गेलै। जे कंपनी में काम करै छलियै ने, कंपनीए टूटि गेलै। आब तऽ विदेशोके रास्ता हमर बंद भऽ गेलै। हो जीजा, देखो ने एकरा कहै छी मन उदास नहीं करू, एही लऽ के काम करतै तऽ नहीं होतै। आ झूठे कोई बात के लऽ के टेंशन में बैठल रही के। केना नहि टेंशन लू, एते पुरान कंपनी, एते बढ़िया से साल से काम केलियै हैं, ओहिपर कंपनी के कामो बढ़िया छलै, सैलरियो बढ़िया छै, ताहि लऽ कऽ टेंशन भेलै ने। अखन विदेश जाइमे कते दिक्कत होइ छै से बुझि रहल छियै। ई चीज तऽ हम बुझै छी, लेकिन कथी करू, अहाँके हाथमे है, हमरा हाथमे है। छोड़ दू, गेल तऽ की भऽ गेलै, एहि लए बहुते काम है, ओतही काम करब, अपन घरेमे रहब ने जीजा। ठीके छै सारू, आब जे होइके छल ओ तऽ भऽ गेलै। आब एतै कोनो व्यापार बिजनेस करिके रहू। आब देखबे करै छियै गाम घरमे सब आदमी तऽ विदेशेमे नहि छै, ओतौ काम काज करिके तऽ अपन जीवन तऽ काटि रहल छै। ओहि हिसाबसँ आब ओनाहितो आब अहाँ तऽ असगरे नहि छियै, आब एतऽ राधा छै, तकर बाद बौआ होइवला यऽ, ओहो तऽ एकटा तनावेके विषय छियै। हो जीजा, हमहूँ तऽ उहे कहै छियै। आ जभी से फोन आयल है तभी से खाली एके गो बात कि आब हम विदेश नहीं जा सकबै, विदेश नहीं जा सकबै। एकरा कहै छियै, एकरा बुझाइ कथी, हमरा सुन से बढ़ि के विदेशे भऽ गेलै। बढ़िके वाला बात नहि छै। मानि लिअ घरेमे जे रहबै तऽ तत्काले कोन काम कऽ सकै छी? जो पाइ कौड़ी रहै सब खतम भऽ गेल। अहाँके जे हॉस्पिटल लऽ जेबै चाहे कतहु लऽ जेबै, बौआ हेतै, कतऽसँ की करबै से टेंशन भऽ रहल छै। ये, तऽ ओकरो कोनो व्यवस्था मिल जेतै ने जीजा, है ने? हँ सारू, ठीक छै, बेसी चिन्ता करैके नहि छै। जतऽ जखन जे करऽ पड़तै ने, हमसब छियै ने, हमसब करबै ने, अहाँ कथी लए चिन्ता लै छी? ठीके छै सारू, हम तऽ पूरे खाली भऽ गेलियै, आब जे जेना हेतै सम्हारब अहीं। हँ ये, सम्हारबे करती ने, कोन हमर दीदी जीजा कथी है? अच्छा भऽ गेलै, भऽ गेलै, बातके नहि बढ़ाउ। हँ तऽ अहीं बढ़बै छी, हम नहि। लिए तऽ सारू, आब अहाँ सब बैठू, गपशप करू, हमरो बेर भेल जाइ छै, हमहूँ घर दिस जाय पड़तै हमरो। एह, केना हेतै सारू, आबै छी आ कहै छी चलि जेबै, सब दिन रहू ने, आइ कहियौ ने। आइ हो जीजा, नहि तू कहियो दीदी के लऽ के अबै छै, नहि कहियो रहै छै, तोरा मन मे कथी चलै छै? झगड़ा करबो? हँ नहि नहि, से बात नहि छै, कनि फुर्सतो के अभाव छै। आब दीदी के जा ठार मे लऽ कऽ कतऽ जैतियै हम? तऽ आब खास करके अहाँके देखै लए, अहाँके हाल खबर बुझै लए एलहुँ। हँ तऽ अहिला तऽ एक दिन रह ने। आ जाय दियै, एबै फेर। सब बात तू लेकिन इहे कहै छै, कहियो नहि रहै छै, हमहूँ नहि ओतरा दूरा पर कहियो आब जा ने। अच्छा एते लिअ ने, जिद करे काम है साधु के, तब की करबै, हेतै साधु तऽ लिअ, आबिते रहब। जाउ ने फेर, तऽ छोड़ि दियौ ने। ए, अहीं जाउ। रुको जीजा। बाबू, लेट भेल रहै कनि। अच्छा घरेमे दैया आ दै बेटी, आ बेटी, आ मेजमान कहै छौ लेट भेल जाइ छै, कोने छी? या चलि एलियै, चलू। हमर बैग में कपड़ा दऽ देलियै। ले जाइ छ तऽ नीक से रहिह, आब लड़ाइ झगड़ नहि करिह। तोरी तऽ हमर कच्चा नदान है बेटी, हमर किछु नहि बुझै छै। आब ओतऽ गेलै, देखै सब किछु देखलक, एतऽ तऽ देखै नहि छलै कहियो, आब ओतऽ गेलै सब किछु देखलक। बाबू, पहिले हम कुछो छलियै, केहनो छलियै हम, नहि तऽ पहिलका जिन्दगी छोड़ू, आब हमहूँ बुझै छियै कि हमरा लागे हिनकर बेटी कते मायना रखै छै। हम बुझि गेलियै, आब हम दोसरोके भर पर आब ओ जिन्दगी नहि जीबै, बुझलियै ने? अहाँ निश्चिन्त रहू, हमसब सब कोइ दुनू के एकदम मिल के रहबै, नीक जगह रहबै। लू बाबू, जाय पड़तै हमरा सब लेट। आ नीके रहै। गोर लगै छौ बाबू। बाबू नीक जकाँ रहिहे, तू तऽ बिसरि जाइ छहो, जाइ छियो एले तऽ। की करबै बेटी, असगरवा लोक छियौ, आब काम छौ धए के केना करबिही कहने? नहि बिसरबै, जो ने फोन करिते रहबो। नीक जकाँ रहिहे। अच्छा ठीक छै, आब जाके लड़ाइ झगड़ नहि करिहे, मिलान से रहिहे, मेजबानके ध्यान से राखिहे, बुझलियै कि नहि? आब हम समझा देलियै मेजबानके, नहि करतौ लड़ाइ झगड़। चलू ने, लेट होतै। अहाँ झूठो के खाली कनैत रहै छी, नहि कहू ने। हे भगवान, हमर बेटी जमाके नीक से राखियौ। ने ककरो गलत करना छियै आ ने ककरो गलत सुनना छियै।